देखै छियै वएह गहूमो कुटा रहल छै, ओहिठाम छागरो रखने छै। आ अङ्गना पूरा खाली छै। अङ्गनामे छागर लै लए आउ तऽ ताकैत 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 होइए कलममे, चारू कात कलम। छागर लैत लैत पूरा अन्हार भऽ गेल छै। देखै छियै ए लाइन लाइटो बिझा गेलै। चलू पहिले आब छागर देखै छी कतऽ छै, हम तऽ नहि देखै। की हाल चाल अहाँ सबके? तऽ एखन चलि रहल छै लगनके टाइम। एखन उपनयन मूड़न खूब भऽ रहल छै। तऽ हमरा सबके घरमे उपनयन छै, तऽ उपनयनके पूरा ब्लॉग एखन जे काज भेलै एम्हरका एहिसँ पहिलेके ब्लॉग नहि बना पेलियै। आओर एखन काल्हि कुमरम छै, परसू उपनयन छै, तऽ व्यवस्था सब आइएसँ सब लागल छै। तऽ बनल रहै ब्लॉगमे आओर ब्लॉग देखब, पूरा वीडियो रहत। आबि गेल छै, देखै छियै ने, भोजके व्यवस्था एकदम टाइट छै। आओर सामान सब एखन जस्ट अनलियै हमसब, सब मीटिंग भऽ रहल छै पूरा। आओर ई पूरा फील्ड गाड़ीके तत्काल झाँपि देलियै। ई पूरा देखै छियै, ई दलान एहिठाम छै पूरा व्यवस्था। एम्हर सबके दलान आओर एहिठाम भोजके व्यवस्था छै, बनैके व्यवस्था उम्हर साइडमे। बर्तन सब सबटा आबि गेलैए। देखियौ भैया ई पूरा। आओर एकटा चीज अहाँ सबके देखाबै छी, खाना मतलब खेनाइ पिनाइके एहिठाम व्यवस्था छै, बनतै एतै। आ ई देखियौ, ई एखन ट्रेंडिंगमे चलि रहल छै, बुझि गेल हेबै तऽ की मतलब छै। अखन यार चूल्हा सब पड़लैए, सबटा बनि रहल छै, बनतै आब एहिसँ स्टार्ट छै। एखन फिलहाल रसगुल्ला तसगुल्ला जे मिठाइके व्यवस्था छै से मिठाइ एखन बनतै, तकर बाद खेनाइ पिनाइ सबटा बनल रहै। ब्लॉगमे हरेक मोमेंटके वीडियो रहत अखन 2 दिन 3 दिन तक लगातार, कियाकि एखन इएह सब चलतै, ताहि दुआरे। तऽ भेँट करै छी धीरे धीरे वीडियोमे। आयल छी हमसब छागर लै लए, आओर छागर लै लए जे आयल छी हे कलमे कलमे घर पर एकोटा छागर नहि रखने छै, सब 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 जगह छोड़ि देने छै खोलि कऽ, अपन घुमि रहल अइ, चलि रहल अइ। जेकि सब चीज पाइ ताइ दऽ कऽ ठीक ठीक कऽ कऽ घर पर केने छै। आब बौआ रहल छै, ओतऽ छै तऽ ओतऽ छै। आब सब लगमे जा जा कऽ छागर बिछ बिछ कऽ, जेना पात तात नहि बिछै छै आदमी, तेना बिछ बिछ कऽ सबटा इकट्ठा कऽ कऽ तकर बाद घर पर लगबै। देखै छियै वएह गहूमो कुटा रहल छै, ओहिठाम छागरो रखने छै। आ अङ्गना पूरा खाली छै। अङ्गनामे छागर लै लए आउ तऽ ताकैत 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 होइए कलममे, चारू कात कलम। 2 घंटासँ खेतमे बौआ रहल छियै छागर सबके। सब अपन जेना लागै छै कि जे हमही सब पोसने रही छागर, पाइ ताइ देलाके बादो खेतमे बौआ रहल छै। जेना तेना सब देने छियै, आ टाइमो कहि देने रहियै जे 5 तारीखके एबो लऽ जेबै आइके दिन, तैयो ई सब अपन खेतमे एकरा छोड़ि देने, अपने से नहि खुआ सकै नहि राखि सकै, अब खेतमे एकरा छोड़ि देलक। हमसब भैया एखन छिछिया रहल छी, कोनो हर चीज आबै छै लऽ जाइके छै। 2 घंटासँ तऽ भऽ गेलै। देखै छियै हैया एखन एलै, देखियौ हैया हैया छिछिया कऽ एखन एलै। देखियौ छागर सब खेतमे रहै पूरा राखल। देखियौ हैया पकड़ा ले एकटा हुआ छै, एते मेहनत केलाके बाद दौड़ेलक आ ई पकड़ा नहि देलक। हाँ एहिके बाद राजा नहीं भैया 1 2 3 4 5 6 हाँ 6टा हैया, एकटा 7टा, 15टा छै टोटल कि 14टा छै। बोर्ड भेलै सबटा के अपने छिछिया के अनलहुँ हेँ पूरा। देखियौ भैया 2टा तऽ बैस रहल है, एडजस्ट बहुत एडजस्ट भऽ नहि रहल छै एकरा सबके, तऽ बैसल छै। आओर बाकी भैया सबटा एहिमे जतेक छै सब अपन बैलेंस बनेने है। ई देखै छी कते बैलेंस बनेने छै, एक रति गाड़ी एम्हर से ओम्हर होइ छै टग जाइ छै। देखियौ टगै छै, बैलेंस कते बनाबै छै। हमहूँ सब बैलेंसे बना कऽ बैठ देखै छियै, बैलेंस बनेने छै पूरा। रसगुल्ला सब भैया तैयार पूरा। पैसा देखियौ ई पूरा बनि रहल छै, गोटा चालू छै और आधा सीधा एहिमे पड़ल छै पूरा। छेना हैया एतऽ फाड़ि कऽ राखल छै। ई औजका छै, काल्हि कुमरम छलै, तरफ तैयार रहतै काल्हि भोज भात काल्हि खन पूरा। आओर हौवा बनि रहल छै। आइ खाली मिठाइके आइटम सबटा बुझलियै। देखै छियै चाशनी हैया तैयार छै आओर रसगुल्ला सब पूरा बनि रहल छै। ओहिमे राखल छै छेनाके फाड़ैवला पानि खट्टा सब। एखन ई सब स्टार्टिंग छै सबटा टोटल आओर पूरा बनि रहल छै। 12टा छागर लऽ कऽ आबि गेलियै, बौआइत बौआइत राति भऽ गेलैए। आओर एखन जा रहल छी हमसब फेरो सौराठ। आओर 3टा छागर बचल छै, 3 छागर ओरा नहि। अहाँ सब बनल रहै ब्लॉगमे। आओर देखियौ छागर आनैमे बहुत ज्यादा दिक्कत भऽ रहल छै, कियाकि लेट भऽ गेल आओर अन्हार भऽ गेल छै, से मेन चीज ओ भऽ गेल। छागर लैत लैत पूरा अन्हार भऽ गेल छै। देखै छियै ए लाइन लाइटो बुझा गेलै। चलू पहिले आब छागर देखै छी कतऽ छै, हम तऽ नहि देखाइ। तऽ चलू सौराठ आओर ओतऽ देखै छी आब ओहिठाम कतेक टाइम लागै छै। एतऽ तऽ लागि गेल अहाँके 2 बजे गेल रही तऽ एलहुँ हँ एखन 6 बाजि रहल अइ। एतेक काल लागि गेल कियाकि खेते पथारे बौआइत बौआइत छागर ताकि ताकि रहलहुँ हँ। लेकिन सबटा चीज भऽ गेल रहै, फिक्स भऽ गेल रहै तखन। आओर एतऽ कतेक टाइम लगैए से देखै छियै। तऽ बनल रहै ब्लॉगमे, देखाबै छी। तू के बाजै छ? एकटा औरो आबि रहल छै। देखियौ पूरा अन्हार छै, आने ताने तऽ राति भऽ गेलै। एकटा हुआ आबि रहल छै। हाँ, नलके पकड़ि कऽ भऽ गेलै तीनू लोड। देखियौ या आब चलू। ई शुक्र छलैए जे घर पर छलैए सब तीनूके, खेतमे बौआ नहि पड़ल, अन्हारमे कोनो जाय नहि पड़ल। आब घर देखियौ, घर लागै छै एक नम्बर भऽ गेल। ई सिनेमा खतम भेल। चल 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 चल, भरि पेट को राति भरि। देखियौ इएह छै सजावट। ऊपर घर बनबे केलैए, नीचाँ पूरा छै, लाइटिंग पूरा भऽ गेल छै। आओर चलू आब एकरा सबके जगह देखाबै छी। पूरा लागल छै एक लाइन सँ। एम्हरे एम्हरे आरो एम्हरे। लचल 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 एम्हरो छै। ई छै पूरा इएह मड़बा छै। बस आब काल्हि कुमरम छै, कल सजावट हेतै आइ रातिमे। सजावट कहिया हेतै एकर? सजावट काल्हि खन। कथी? हाँ, ये नहीं खाता, ये नहीं खाता, ये कुछ नहीं खाता। देखियौ ने एतऽ सबटा व्यवस्था पूरा सब सब हैया हैया। ई सब काज भेल खतम, भऽ गेलै राति। आब हमर भऽ गेलै जिमके टाइम। तऽ चलू आब पहिले वर्कआउट सेहो कऽ ली, कियाकि ओ जरूरी छै, ओ छुटबाक नहि चाही। तऽ बैग देखियौ लऽ लेलहुँ हँ। आब चलू जिम पर। गाड़ी एहिसँ चलबै, घरमे गाड़ी राखल छै, निकालैके मन नहि करैए, तऽ जे बाहरमे छै ताहिसँ चलै छी। बस पहुँच गेल छी जिम पर। वर्कआउट खतम करी आ फेर ओहिठाम काजमे चलैके छै। तऽ बनल रहियौ ब्लॉगमे आओर चलू। आइ बाइसेप ट्राइसेप मारबै, तकर बाद पूरा पोजिंग। लेकिन तऽ देखै छियै रामायण महाभारत चलि रहल छै। देखियौ, टोटल बनायल छै एहिठाम। वएह एतऽसँ ओ सब बनायल छै सबटा। एहि साइडमे सब बनायल छै आ सब सिलेंडरमे बनायल छै। देखै छियै, सिलेंडर गुड़का गुड़का कऽ सब भरल छै, सबमे बनायल छै। हँ, तोहर सबके वीडियो बनि रहल छौ। मारि कर, कर कर, कुश्ती कर। हाँ, राइट, बहुत जबरदस्त, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, रातिमे खाना पीना भऽ गेलै खतम। आब जाइ छी सुतै लए। अगला ब्लॉग कुमरमके ओ देखब। तत्काल पहिले आइ जे खटलियै यऽ से ब्लॉग देखियौ।